आइ गए सुन न। कथी सुनते गाय? कबला ने बनै छा? कहि देलियो मामा घर जेबे तऽ जो आ नहि जेबे तऽ चुपचाप घर जो। जो हम मामा घरे नहीं जेबे, हमरा एको रत्ती नीक नहीं लगैत रही है। मामा घरे के लिए नहीं निकल लगे हो गए? आय दीदी घरे निकले हो कर दियो और जरा उड़ रहा बे। आय हां हां ही करे होइत तो ना, आ मामा घर जेबे तऽ शासन करतौ, तै खातिर नहीं निकल लगे। ओकरा देर से तो हमरा कोनो मतलबे नहीं रही जाय छी त झूठो के जियानी से बजत रही छी। हम जानी से नहीं बच बुझली ना, चुपचाप जो घर जो नहीं चने हो तो मामा घर जे भी तो हम फोन कर छु मामा के। हम मामा घरे नहीं जेबे, हमरा दीदी घर जाय के। दीदी घर में कथी रखल गे? कथी रखल गे? एको बाजी फोनो नहीं केलकै या जे आबद है कहि का, एकरा ओतै जाय के है ओतै। जैसी पूछे लोई नहीं फोड़ देलियो तो। कतऽ जाइ छी बागी? केना छी तैयार भेल गए? जाय दे हलन त कतऽ जेबे? उ छठि में मामा घरे नहीं जाता। हाँ। आ की कहै छै दीदी घरे छै। ए संजू घर कहे जाब? हाँ। देखो न यार नहीं जाय दे दीदी घरे हमरा, तू कहाँ न जाय देला। चलियो तुम में घरे कथी होतै? ओहि काम नहीं करऽ पड़े है दीदी घरे ना, तै खातिर सुकुमार है। मामा घरे तऽ करऽ पड़तै, मामी अकेले होय तऽ। कहाँ नहीं करी तू? हमरा कथी कहै छै मदार कहे नहीं जाय ला दीदी घरे तऽ। कहि देलियो अगला बेर गेल छला छठि में तऽ छोरी कहलकै एकटा टहल नहीं कर देलको गे माय। आँय ओहि ला तऽ मामा के डर लगतौ तऽ करबे। गे माय गे एहि बेर हमरा जाय दे, हम दीदी के सब काम धंधा कर देब तब तोरा कुछो नहीं कहतो। हाँ हाँ कोन कम काज होइ छै हम देखै छियौ तोरा। अच्छा अच्छा कर सुन, देबै। आब ओकरा दीदीए घरे जाय के जिद लागल है ना। हाँ। तऽ जाय दियौ, काम काज आब कर देतै या धिया पुता के हाथ भेलै ने। बुद्धि होइ एकरा, बुद्धि होइ एकरा दुनिया एकरा देखै छियौ कते देबै। बुद्धि होइ की। ठीक है कहै छी अहाँ ने तऽ हम जाय दै छी, लेकिन फोन करि कऽ हम पूछैत रहब। ठीक है भने अपना तऽ छठि होइ नहीं है। हाँ ई रहतै दीदी घरे आ अपना दुनू गोरा चलि जायब ससुराल। आँय ठीक है तऽ हम जाइ छियै के। हाँ जो आ पैसा तैसा ले लिए? हाँ दे। जाओ न ओ तऽ चौक तऽ गाड़ी पकड़ा के अइयौ न तऽ बेसी नाटक कर छियै। अहाँके मम्मी हम देखले नहीं छियै। देखने छी ने। अच्छा, बड़ काबिल बने छै, चल पकड़ा दै गाड़ी छियै। पकड़ा दे जो न। क्या नहीं गेलै दीदी घरे कथी राखल है बुझै छियै ने, कोढ़िनिया है ने, कामे डरे डराइ है तै खातिर नहीं गेलै मामा। दियोरी तऽ सुति गेल है, छठि दिना बारि देबै। बाबू बाबू छै एनी एनी अइबो ने करी है, जकरा प्लग सेट नहीं कर देतै। आय कथी भेल? ई पलंगरी केना सेट कर देतै? ये पलंगरी भागल जाइ छै हैं? कभिए सेट कर लिहन ने। बुझली भागल नहीं जाइ है, आ रौदा में जरूरत तऽ पूरा पेंट झड़ जेती ने। अच्छा ठीक है, बात हम बुझि गेली, बुझलहुँ कि ने? बुला कतऽ है? गेल छै ओना एते जे जेना हेतै तऽ अपन लगा देतै, हमरा नहि हेतै असगर ई सबके। देखी तो किनका ई सुन बहार दितियै आ पबनी आबे वाला है ने, छठ तऽ छठ में है ने राति पड़ल। इहे चढ़ेबह? आँय? चढ़ेबे नहि, सेट करबै। सेट पड़ल छै तोरा पबनी के लिए एकर हतार भरल। आ भुल्ला कतऽ सेट नहि कऽ देतै? हाँ हाँ कह दियौ सेट केला के साहिरो हमर अले नहीं तो सुतबी कोई दुनू कोई। सर लज्जा जल्दी जल्दी कनी सेट करा ना, आराम करते देखी नहीं छो रौदा लागि गेलै। सार छोड़ले हाथ। गोरो तऽ लागल छै, छोड़ू ना हाथ। गोर लगबै। छोड़ि दियौ ना। चलू चलू हट होने जो। अच्छा निकले रह। दीदी आ ये तऽ फोन नहि कऽ देली हे, चुपचाप चलत रहै छियै। नहि हम कहलियै चलि जाइ छी फोन बाद में। डीजे बजा के कैला नहीं एल बान्हि लेतह डीजे तबे तऽ। ये बहिन अपने से गोर हाथ धो ले, बहुते हमरा काम पड़ल हब, केका मदद कऽ दिहे। ए सुखेल की दिमाग नहीं है भाई, लोग कहलिए तो पहिने खाए ला पूछते कि कामे करे लागी आय। ये सा गोर हाथ धोबो कहलकै तऽ खाइए ले ने कहलकै आँय? अच्छा से बात है बाबू, अच्छा नहीं करबा, चलो दुनू कोई खाइ छी। गे दीदी एकरा समझा दही, हमरा बहुते तंग करी है। ये तंग केला करै छी ये, जो जो घरे जोता। जा जा हे केना पलंग रे सेट कर देबै। चल तऽ पलंग सेट कर। हाँ तो वही जा, वही मने वही मने। कनी कनी काल ओकरा बेसी गरम लागे नहि। पंखा डोला देबै। ओकर बहिन जाते तोरा ठिका नहीं लेने छिले पकड़। उ बढ़िया से नहीं देखभाल करते, हम बढ़िया से कर देबै। मारबो चप्पल लकल अखनी हम। सेट कर। अकेले थोड़ी उठते, आ कनी आउ ना तो बाद में खाए दुनू कोई पलंगरी सेट कर ले छी। देखै तऽ अरे आय तो अकेले नहीं होते, उ रहती तो कनी मजा लगते ई पलंगरी सेट करे में। ऐ ऐ चल चल ले पकड़ पकड़ चल हम मदद करै छी। ओकरा जोरे कहाँ बजा। पकड़। मन तऽ होइए कखनी देखू कते लेट कऽ देलकै यौ फास्ट एतै से नहि। हेलो। ए चलि एलियै? हँ। कैला नहि अबै छी अहाँ? आते इंतजार करबै छी हमरा। तेँ नहि आबऽ दै छलै पबनी, ताहिसँ आबऽ देलकै, आ ओहो नहि आबऽ दै छलै। बैठू ने, कहै छी। हम तऽ सोचै छलियै एमरी बेर छठिके रातिमे ओहने आवारा जकाँ घुमबै। यौ अहाँ कैला आवारा लेखा घूमब? आब हम तऽ चलि एली ने। हँ यौ, सहिए कहै छी अहाँ। आब तऽ छठिके रातिमे मजा अयतै। तऽ अहीं लागी हम एलियै ने, या थोड़ी ने ओना आबैत रहै छियै। अहीं से घूमऽ फिरे ला मिले लागी अबै छी ने। हँ तऽ कहि दै छी, छठिके रातिमे तुरंत छिटकार मारि कऽ हमरा ला आबि, घूमऽ जायब दुनू आदमी। तऽ अहाँ अहाँ जोरे नहि जेबै घूमऽ तऽ हम ककरा जोरे जेबै? पाकी छियै हमर जाने मान, दिल के टुकड़ा। नहीं देखी छी तऽ अहाँ बगैर हमरा बढ़िया नहीं लगी हवा। पाकी छियै, भोरे से तकी छियै, अभी तक नहीं मिललै। कि हमरा से बिन पूछले पठा देलकी घरे है। पठा देने होती तऽ सार हम बहुते बात छी सोचने कि छठि में जैती ओकरा जरे जरे घूमा। अरे सर, ओने कपड़ा पहनने है। अच्छा देखी छी के है। एगो बात था। कथी? कहू ने। हमरा बुझाइत रहे कथी, सब दिन हम दीदीए घरे रहब। कैला? अतनो नहि बुझै छी अहाँ। ए बुझि गेलियै। कैला नाराज होइ छी तऽ अहाँ? तब बुझबे कर छी, तब कैला अहाँ कहै छी कैला आँय? हम बुझि गेलियै, अहाँ हमरा से प्यार करै छी। अहाँ से तऽ हम बहुते प्यार करै छी। है, पागल भगल छी कि सनै गेल छी? हम आँय। कैला पागल? एने आउ तऽ। पापा, देखी तऽ देखी। मारब सारा मुंह पर खसायब हम मुंह पर। केकरा पर अहाँ विश्वास करै छी? एहि सार पर से गोटी गजा खाय है। उ जे नहि है ने, हमरा बड पसंद है। पहिने अहाँ साइड में आओ। सर, तोरा से तो हम बाद में फरियाबो। चप्पल पेरू, चप्पल पेरू। आयल आयल। कथी भेल से आँय? चल चलू खा ले। पाखी। रुकू ने, हम आबै छियै। कथी करायल छै अहाँ आइ? कथी करायल छी से नहि देखै लए अहाँके आँय? हम अपन लवर से भेटायल छी। हाँ तऽ लवर से भेटा के हवा नहीं तऽ सीधा घरे जाबा। एगो बात कह दी छी, हमरा से प्यार करब तऽ ठीक हवा, आ कहूँ वही छड़ा से प्यार कैली तऽ देखियौ हम की लीला लगबै छी। अहाँके मुँह हबो प्यार करऽ वाला से हम अहाँ से प्यार करब आँय? मुँह नहीं हमर हे। पाखी, अहाँ से हम बहुते प्यार करै छी, साचे कहै छी। हाँ तऽ हम नहि और करै सर छी ने। में कथी लागल है? कुछो नहीं सर, हमरा से प्यार करू ना, हम अहाँके खूब खुश राखब बहुते। हमरा नहि करऽ के अहाँ से प्यार, बुझली कि नहि? उ हमर हीरो है हमरा लागी, बुझली ना? हीरो है? हाँ तऽ हमरा लागी हीरो हेबे, जाउ एतऽ से। हमरा तऽ लागल कि अहाँ चलि जेबै। ओकरे डर से हम जायब। है सार, तोरा एगो बात हम कहि दै छियौ, ई हमर सार है, कहियो हमरे होतै। आ तू जे प्यार त्यार वाला जे चक्कर चलबी छै ने, से छोड़ि दही। ओना सार उल्टा टांग के खस के केना माउस छोड़बी, तेना छोड़ेबू तोरा हम। अहाँ ओकरा के कुछो कुछ, जाउ तऽ से। चल जियै। हाँ तऽ जाउ ना। एने आउ ना। सर, देह में ने टच कर। केला नहीं करती से देह में टच जाए आँय? देखिया। चानू चानू चानू। ए सर, प्यार करी हमरा से तऽ बियाहो करती हमरे से। हाँ। तोरा से नहीं। ए बियाह करता? हाँ। तू दुनू रुक अतने पर, देखी सर हम कथी करै छियौ। हाँ जो, तो आज जेकरा कुछ कहली है। हीरो बनित रहियो, मुँह कानी हाइला ना हीरो बनी हम। छोड़ू बेबी, आब अपना सब बात करै छी। हाँ चलू ने, तऽ बैठिए बात करै छी। चलू। छौड़ा के एना के कहलियै, हेरौ जयनगर जो आ कनि केरा तेरा लऽ अबिहे, छठिके जे जते सामान छै ओतै से आनि लेबै। लेकिन ई सारा बात सुनै कहाँ छै? बाबू। हाँ कन्या, कह ना। हिनका एगो बात कहऽ के छलै। कह ना कन्या, कोन बात? कहले हमर दिवर नहीं है उ मुन्ना। हाँ हाँ, मुन्ना। आ एकर कन्या के बहिन है उ, तकरा से हमर दिवर ने बहुते प्यार करे। प्यार करे है? हाँ, आ कन्या के बहिनो प्यार करे है। ए से बात है तऽ की विचार? अच्छा तोरा ओहिसे दिक्कत है छ तऽ कह, हम समझा बुझा देबै। नहि करतै तकर बाद एना केहन बात करे बाबू, हमरा तऽ ना ई रिश्ता बहुते पसंद है आ दुनू के बहुते पसंद है। अच्छा। सोचने छलियै ना कि हम की बियाह करा देती। देखो, बियाह वाला बात जे छै ने, हाँ। आब दोसरके बेटी जाति छै तऽ ओ समधि आ समधिनके की विचार हेतै हिसाब से। हाँ, लेकिन हम अपन तरफसँ पूरा कोशिश करबै जे कहुना के ई रिश्ता भऽ जाय। हाँ, अकेला के ओकरा भैयो के ना बहुते पसंद है एकर कन्या के बहिन। ए तऽ ठीके छै, हमरा भले कानमे कहि देलक, एहन बात हेतै आ कहियो समधिनी हेतै तऽ ई बात हम राखबै। होते होते रख। हमरा हेतै, भले हमरा कहि देलक। होते। My my छी यौ, आ नहि सुनै छियै? के है? ए छोटका ने हमार। हाँ। केना छियै? ठीके छियै। ठीक नहि छी, खराब छियै। कथी भेलै? बैठू ने, बैठू ने, पानि तानि दै छी पी बैठू ने। आइ बैठल लायक अहाँके बेटी रह देती तब ने बैठबै। हमर बेटी कथी केलकै? हमर बेटी से बौआ एना बजै छियै? आ कोन बेटी दिया कहै छियै? कोन बेटी दिया? छठि नहि करा गेला ओ, छठि करा गेला कि छाड़ा सब जरे चौरी में बैठ करा गेला, थाहे नहि चली हब हमरा। कम से कम अहाँ सब सबके इज्जत के नहीं ख्याल हब तऽ कम से कम हमरो सबके इज्जत के रह दियौ, बुझली नहीं? कथी केलकै पाखी? कतऽ बैठ कर गेल? बात नहि बुझलियै ने। है छाड़ा सबसे जाय चौरी सब में मिल, बढ़िया बात बुझाइया? गाँव में के एक सौ लोग हमरा कहि देलक। छोटका मेहमान, हमरा ई बात नहि था छलै, तब एते छोरी जिद करे उठि ना जाय ल की। की कहू माय, ओकरा हम अपन जान के समझाबऽ गेलियै तऽ उल्टे कहे अब हमरा कथी, तू हमरा केना समझाबऽ अबै छा, तू के छा हमर? हम कथी की ओकरा? ठीके है मेहमान, तेना तेना बजलै है ने। हाँ तऽ कथी है? चलू, ओकरा हम ओहिना से चुटकी पकड़ के लबै छी, कनी घर लगबऽ। हाँ तऽ से है, जल्दी से नहीं आउ। आब करिहे प्यार आ बियाह, देखै छी केना होइ दै छी हम। आउ ने जल्दी, सीधा लागि गेली गेट। हाँ, लागि गेल। चलू चलू, जल्दी सीधा चलू। एकरा हम आइ देखबै छी। दुनिया, दुनिया। हाँ बाबू, कथी भेलै? बैठन, एगो बात करऽ के रहै। कथी है? कहलियै कहाँ छ तोहर बहिन? बुआ के नहि देखै छियै। पाखी घरे में है। पाखी, एने आ तो बहिन गे। अच्छा, बैठा बुआ, बैठा बैठा। कथी भेलौ? एगो बात करऽ के रहै। कोन बात, कहू ये ना। बौआ, साँचे में तोरा या मुन्ना के बीच में कुछो चलै छै? मुन्ना? नहीं लजाबा, नहीं लजाबा, नहीं कोई बात। हाँ हाँ, वो हथलेटवा वाली के दीवर नहीं है? हाँ। ओकरे से दू टा कहानी एक दोसर के पसंद करै छै। हाँ गे छौरिया, बाबू से बात कैसे सही है? ओना नहीं ने डांट ह, डांट बह तऽ कहतै। हम पूछै छियै ने, कह ने बौआ, कह, नहीं डराब, कह। हाँ, हम ओकरा से प्यार करै छी। हे गे छोड़ के, हे ढेर चमेटा मारबो मुंह में त सीधा बचबो। हे अभी काम धंधा करी नहीं हो, प्यार मोहब्बत में जाइबे फंसा फंसी करे। ए, तू कैला एना नबर बजै सब छह? का बजी हबा। एकरा सबके पसंद छै तऽ भऽ गेलै ने। आउ माय, आउ। अंगनो में होइत कि नहीं होइत से था नहीं है, लेकिन चलू तो एक बेजी देख ली। अंगना मनी होते, जता होते न तब से चुरके पकड़। चौरिया में रही हो। छुड़िया, जहिया से अइली तिया जर ओकरे जरा घूमै छी। हाय माँ के थुतुर लबर सट क्यों नहीं था केहन भऽ गेल दिमाग नहीं हो? हाय या। हमर समझे नहीं। गई, ओकर बैग दे, एकर बैग दही। छोड़ ना। ओकर बैग दही कहलियो तो। समझे दही। एली एते गरमायल किया छी? समझी, गरमाइए वाला बात है, बुझलिए? अखनी हमरा कुछो नहीं कहो। हे my, कथी ई बुढ़वा के बात सुनै छी? मरू न, मरू न ओकरा। अरे चुकुला सर, समझनी भेलै कथी से बजबै कुछो तब ने। एना एलियै आ बमकि रहल छियै। नहीं नहीं समझी, अहीं कहू, ई छठ करे लेली कि छोड़ा सेट करे लेली? अरे समझनी, हम तऽ बाते नहि बुझलियै। है तू बात नहीं बुझला तऽ हम बुझा दै छियो। मुन्ना जोरे जे ई प्यार करी नहीं से बात माय के नहीं पसंद। माय के नहीं पसंद है कि तोरा नहीं पसंद? माय के नहीं पसंद। तू चुप रह सरो। My my के नहीं पसंद। समझी, कथी बात है नहीं बात है वो हम ओते जाने के जरूरी नहीं समझै हाँ। छी। कैला मार छी गे? समझी। हां, झूठ बात के एकरा चीर देबै। चल चल चल, देख ले कैला मार समझी छी। एना नहीं पिताओ, मन के स्थिर कर। देखियौ, एक दोसर के दू आदमी पसंद करै छै, एकरा सबके विचार है तो ओकर घर के गार्जियन हमरा से बात करै छै। है कथी एक दोसर के पसंद है? कुछो नहीं पसंद है, तू ही बुझा बाकी छौ। मरबो सर, तोरा हम पूछऽ गेलियौ आँय? नहीं पसंद ताहि दुआरे हम कहै छी नहीं। शादी बियाह वाला बात चलि रहल है, हम कनियो के कहलियै तऽ बात विचार करियौ। हम अखनी शादी बियाह नहीं करबै बेटी का, हमरा नहीं करे खबर। ई झूठ बाजलकै तऽ बजलकै कैला। चल घर चल। हाँ, सही बात माय। चल घर। आ उ लड़का किया नहीं से बातें छोड़ दियो, 4 दिन पर पारी जाय है, गोटी का है, गांजा पिए, सिगरेट पिए है। हम कह देली समझी। अहीं करै छी सब चीज। हाँ तऽ कथी है? मां गे, कैला मार छी? आब अहाँके बेटी छी, अहाँ बात नहि बुझै छी तऽ हम की कहू? हम नहि बुझै छियै, अखनी ओकर एज नहि भेलै बियाह शादी करे के, बुझलियै ने? हाँ, ओइ छड़ा के एज बेसी आ हमर एज सेम मिली। मारबो गए मुंह हम फाड़ि देबो। बैग दे संजू, बैग दे घर से। कतौ बैग गे माँ गे, कतौ रह बैग? छठि तक लिए। नहीं रह देबै, कोनो छठ तठ नहीं मानते, हमरा जोरा मामा घरे जेतू। जाउ, कुछो बैग आब ले कतौ कथी बैग। कहब हम? बैग ले। करै छी बे। नहि विचारिए तऽ तू सब गेले उलाबै, हम कुछो नहीं करै छियै, एकरा झूठ बजनाइए हम निकालि देबै। कथी कहै छी माय गे? हमरो सबके लड़का पसंद है, बाबू के पसंद छोड़ा दी, कथी कहबै? पसंद हो ना, हम अखनी बियाह शादी नहीं करबै। झूठ बज्जी चल के कल हमरा मार के ल जाइ छी। उ लड़का पसंद है हमरा में कथी लागल है? देखियो बाबू, तोरा से केला कर तू, तोरा से केला कर तू, हैं? इहे अपना में के आग लगा देलकी। कते बना हमरा बहिन छल। सर हमरा पसंद है तो हमरा से बियाह नहीं करी। तोरा पसंद हेला से हेतै? कोई पूछे ना कोई पूछ लगल जाए। त कटहर ला जन्मैला से क्यों नहीं पूछी है आय? करनी त निक छौ नहीं, करनी पर ने लोग पसंद करे है। ये तो मुंह निकाल लिया बियाह करू हमरा बहिन से। कते देखबे हैं? हम त सिखा देब सारो नहीं बियाह करला। सर सबसे पहले तो एकटा इहे बीख है, बुझे के पटो पड़ते तब कहूँ करा देते। सुनू ना,